गेल हन सठिया गेल हन। ये बाबा। एकर से मर गेल जे तू लेबह पाइ लऽ कचिया गंजी। अरे हमरो नहीं पता है जे ई केना बन गेलै कोबी आ टमाटर रे कचिया आ पाइल केना बनि गेलै। हाँ, जादू पर बन गेलै जादू पर। कते महंगा देखियौ, देखै छियै कोबी लेलियै हन आ टमाटर लेलियै हन आ सेहेमे जे है 150 रुपैआ भऽ गेलै, 150 रुपैआ। आँय, आ 150 रुपैआमे पहिले जे झोरा भरि जाइ छलै, हम कहलियै दालि भात चोखे बना लिअ तऽ कहलकै नहि। अरे बाप रे बाप रे बाप रे, क्या छै रे सरबा, क्या छै? आँय के छला तो देखा है बुढ़वा, तो देखाई नहीं दे। हाँ, तोरा सुनाई नहीं दे। हाँ, रे तो आलू के चश्मा जे पहनने छ, हां, आलू के चश्मा पहनने चश्मा तू तोरा हम फोड़ देबो हम। बुझा हां, धक्का मार दिला तू। हम धक्का मारली, हाँ। का डांट उजा तो तोरा का के बुढ़वा बात करे सा के बुढ़वा है, हम रास्ता तो के नहीं हवे बीच रास्ता में क्या चले छ? हां, अखने जे दशा कऽ दो, हम तोरा दशा कऽ देबौ। हां, देखाई नहीं दे रे, ना जाई पकड़ने हम तोरा। तोरा ने झाड़ी पकड़ने। हां, पूरा पूरा खानदाने के धर दान जाली। बेटा खाओ की के बेटा कहीं के घूसन बुढ़वा सब आय कहीं के। खमुइन का जाय यहाँ खमुइन खमुइन का का चलै है कहीं। बुझल त ठीक से सोच विचार के सड़क पर चलल कर। तू साइड से चलल करा, नहीं तो धोती में हम अभी की गाड़ी हन हन कान हन बुझाउ त केदा केदा ये कुछ बाबूजी के भेजली है तो बाबूजी सवेरे सकाल बाजार से जाकर सब्जी लिया, फिर से अभी तक नहीं अले है। सब काम काज कर ले, अगना बहार ले जाकर खाना सवेरे सकाल बनैती है ना, से आबे के नामे नहीं लेते रहे छै। इहो बुढ़वा जत्ता पर के रास्ता पैरा बाल बच्चा केकरो से बतियाइते रहे भरि दिन। हाँ, एहनो कहीं भेलै या? हमरा तऽ इतना ने गुस्सा उठैत रहे कुछ कही के ने। कहलियै बाबूजी आ तऽ कोबी ले लेथिन से आलू सब ले लेथिन, सवेरे अयती के। कनिया, कनिया, बाप रे बाप, ओए बाजार खसौना के नीक नहीं होतै, ओए कुछ भी धौना के नीक नहीं होतै। की भेलै से, कथी भेलै? बाप रे, की कहै छी, सड़क पर जे है हाँ। है दीवाना नहीं साइकिल चलबैत रहे है का। के? एगो छौड़ा हमरा तेहन धक्का नहीं मारला से मरला कखन गेली सड़क पर। छौड़ा मर्दा से के बाप के रोड है बुझा छै, हवाई जहाज उड़ायल छै, एहनो कहीं भेलै? बुझियौ तऽ। डांड पिटी जा टूटि एना में जे जेतै। हमरा डाँट टूटि जायत तऽ इलाज करवा दितै। अच्छा उ सब छोड़, नहीं। लाथिन सब्जी सब कथी सब लेलखिन हँ? हलिया हाँ? कोबी है या टमाटर है, बढ़िया जकाँ जे सब्जी बनाओ आ जे हमरा जल्दी बना के खुआओ। अच्छा बाप रे बाप। ठीक है, हम इनका बना के खुआ दै छी। कते कते लेलखिन हँ? हमरा डॉक्टर से हाँ? देखावे पड़त, डाँड़ के बुझाए फोटो स्टेट करावे पड़त। पूर्वा सठिया चोट गेलै या? लागल है बुझाइए डाँड़ में, अब की होत की नहीं से नहीं जाने। कछिया लाले खरीद के, ई पैंट लाले खरीद के, ई लिपस्टिक सब, ई कथी हाँ। लेलखिन हँ खरीद के बाबूजी? कथी लेलखिन हँ खरीद के? आ? बुझियौ, हाँ, ये कान बहिर है, कहली ने कोबी आ टमाटर है। कोबी आ टमाटर है, अन्हरा तऽ गेलखिन में धक्का मारि देलकै, मरिए नहि गेलखिन तऽ देखथिन तऽ ई कथी है। हाँ। ई है टमाटर आ ई है कोबी, पकड़ लेथिन। बाप रे बाप, अरे सनकि बड़ी गेल है बुढ़ा। आँय। कहाँ गेलियै ये? बुझियौ ई केना भऽ गेलै रे, ई कोबी टमाटर ई थापट केना बनि गेलै, कछिया केना बनि गेलै? आँय बुझियौ। दुनिया पर या न अरे देखै छी के माय के माय, देख तू मुंह के छोड़ि सामान सब उठा के लिए ले बुढ़ारी में। की भेलै? हाँ? कथी भेलै? तऽ देखियौ ई कोबी है आ ई मटर है, अथी है टमाटर। बुझी। हाँ। आँय, ई कछिया? हाँ। ई पैड? हाँ, ई अहाँ लेलकै बुढ़बा? हमरा ले लेलकै, ये हमरा देह बाप पिन्हेला। रे बाप, हैं? हाँ। सठिया गेल हन, सठिया गेल हन। ये बाबा। एकर से मर गेलै जे तू लेबह पाइ लऽ कचिया गंजी। अरे हमरो नहीं पता है जे ई केना बनि गेलै कोबी आ टमाटर रे कछिया आ पाइल केना बनि गेलै। हाँ, जादू पर बन गेलै जादू पर। कछिया। साफ साफ तू बताब ना कि तू हमरा बाप पर गलत नजर से देखत आ रहै देखब छै। ने हाँ? कान में के कते सुंदर गलत सुंदर। निगाह डालने रहै छै हमरा बाप पर, तें दुआरे हम दुनू प्राणी घर में सुता रहै छी त खिड़की में हुलुक बुलुक हुलुक बुलुक मारत रहै। ई कथी ला बाप पर ललछन लगबै छी? कम एहन तरीका के लोक छी? त के लेलकै? आँय? ई हम एहन तरीका के लोक छी हम? तू ही ना बाजार से लेलका खरीद के, के लेलकै खरीद के, के सबटा लेलकै? पैसा अरे बुरा वएह तऽ हमरा खरीद कऽ। समझ में नहीं आ रहल है कि के साला लेलकै? ई कोबी टमाटर जे है ई चड्डी केना बनि गेलै आ पैंट एना केना बनि भाइये ने सकै है सबटा तोहर करनामा, तोहर छिछा बिछा। अच्छा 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 गलत बुझा रहल। हाँ, गलत ध्यान बुझा रहल। पड़ल, ध्यान पड़ल। ध्यान हाँ, पड़ल। ओ छाड़ा जे हमरा धक्का मारने छलै। क्या छोड़ा? एगो छौड़ा। हाँ। नहीं, सुखा नाम छलै, हमर सुखा नाम छलै। हाँ। बहाना नहीं बनाबा बुझला, उल्टा पुल्टा बात नहीं कह, साफ सखा के हमरा बहुए ले लाल रहा कचिया गंजी। नहीं रे, सही बात कहै छौ। सही कथी कथी? ओहिमे सुखा छड़ा के हाथ में भी जाय कर एकबा पन्नी छलै बान्ह है ना, ओतऽ जे खसलियै ना दुनू आदमी टकरा कऽ तऽ बुझाय हमर वाला पानि लऽ कऽ उ चलि गेलै आ ओकर वाला पानि लऽ कऽ हम चलि एलियै। तऽ ई जकर है तकरा दऽ दिअ, कभी टमाटर हमर छीने लऽ के आबै के जा जा। बुझियौ, आइ एक तऽ उ सरबा धक्का मारि कऽ हमरा जे मारि खुआ सरवा खराब है हमर दिने खराब। बाप रे बा, देखियो त बुढ़वा जेना बुझाय सठिया गेलै हँ आँय? अगर जे हम गलती से घर में ले जाकर धो लीते तो अहाँ के कहतिए हम नहीं लाके देब त मौगी के लाके देब? देखलिए अहाँ के बाप के करदानी आँय? अरे भऽ सके कहीं बुढ़वो से गलती भऽ गेल होते, कहीं धक्का उक्का लागल होते, कहीं झोरा पन्नी चेंज भऽ गेल होते। कखनी गेलै मर्दावा सामान आने ला है, अभी तक ला हमर लेके नहीं आयल हन। बताइयो तो हम नहिरा जाब, अभी तैयारी उयारी हो अब हाँ सब कुछ कपड़ा उपड़ा से त ई मर्दावा के चलते हमरा आइ लेट हो जायत पता। चलो चल लेलिए हन। हमेशा तो अहाँके जल्दिए जल्दिए लागल रहे, दुकान में कते भीड़ छलै से ने जाए। लेलिए सामान? हाँ ले लिए, राखू। बाप रे बाप, एक रास्ता पेरा में बोर बुजुर्ग सब चले है, एकर आँखि बंद कऽ के धक्का लग जाए तऽ अगले के गलती ठहराबैत रहै। एकर देखे छी कनी कथी सब लेलिए। कथी ले जे अहाँ कहले उएह सब ले लिअ, कथी लेबै हम? गे मैया परेशान कऽ के धऽ देबै। कोबी। अब जाओ, चल तैयार हो गए जल्दी से। बैगन ले बजर खसुआ। ए की भेलै? हाँ तोरा हम बोलियो कि पैड उड लेके आवेला हाँ मेकअप के सामान है, तू ई कथी लेके ले कोबी बैगन? अरे बा, ऐ ई पैड कोबी कैसा बनि गेलै? आ ई कच्चा बैगन केना बनि गेलै? रतौनी मार ले हाँ। है है, हम सही से लेले चल। ई केना भऽ गेलै? ई केना भऽ गेलै? कोई बुझा दुकान दुकान से लेके ले जाओ फिर हाँ। के आओ जाओ हाँ। जल्दी। ई केना भऽ गेलै? ई कोबी ई बैगन ई कच्चा बढ़िया कोबी बैगन केना बनि गेलै? बुझक बुझक। जल्दी जा। हमरा हमरा बुझाय नहिरा दुकान जावे के लेट हो दुकान मां के खैर न छोड़। अरे भाई हमरा बुझाय दुकान वाला गलती बनी दऽ देलकै हमरा। जाओ फिरा के आओ। जाइ छी फिरा के अबै छी, अबै छी फिरा के हम। बजर खसाऊ ना कहीं के। बताइयो तो हम बोले कथी आने लेके ले कोबी बैगन ई सब लेके ले, ये हमर दाबा के लक्षण करम भेलै हन। मनसुखा छरे मनसुखा जा करिया। हां काका की भेलै? बुझियो बुझियो, बैसू बैसू। काका की बात है एते दिन पर गेलखिन हमरा घर पे? रे अहाँ के सामान छलै तें दुआरे अहीं के दिए ला एली है। हमर सामान? हमर कोन सामान? हैया लिए ना बुझियो रे, अहाँ के सामान है त अहीं के ना हम देबै। हलिया ए हलिया हलिया। हे मैया या देखियो। लाज शरम नहीं होइ छनि हिनका? हाँ बेटी पुतोह के ई सब चीज दै छथिन? हाँ बताइयो तो केहन लक्षण करम है बुढ़बा जा के? जा अहाँ के सामान है। हमरे चला सामान है ये। बुझियो अब केना हम समझाइए, कहाँ घर वाला यहाँ के कहाँ? अल्लाह के बाप मार ले छनि हिनका। हाँ ये बात बुझू, कम से कम यहाँ के सामान है। आय? ई हमर घर वाला छथिन जे ई सब हमरा कीन के दै छथिन। हे भगवान। अपन घर वाला के बोलब ई सब चीज आने ला कि हिनका बोलबन हम? बते तो आस पड़ोस के आदमी देखते तो की सोचते? एकर मतलब हम खरीद के आनलिए हैं? ए, हम खरीद के आनलिए सामान। अरे बा ऐ ऐ भक्तो रे बुढ़वा कहीं के ए हमरा दूर में की कर जाओ? ए की बोले बुढ़वा कदा चले रे? अरे कदा चले रे? हां देखिए फिर जालो रे के छ। ई बुढ़वा के लाज शरम होय। अरे हम हां आई रे तो हमरा बहु के कच्चा बढ़िया नहीं है, कच्चा बढ़िया नहीं है, मारू। कच्चा बढ़िया। हां हमरा बहु के ई तू की बोल? हां रे शर्मा चल बोला सामने छा तोरा। हां रे ई तोरे सामान हौ का? तोरे सामान ई जे है चड्डी। हाँ। ई चड्डी। हाँ। आ ई पैर ई तोरे सामान हौ तें ना घुमावे ले एलियौ, हमर हाँ? सामान? हाँ। ओह ओहो धक्का जे मारली छ तू साइकिल से। हाँ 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 हाँ। आय, ओहि समय में तोहर जे सामान जे हम लऽ कऽ चलि गेलियै। हाँ बुझियौ। ई तऽ ठीके में कहै छनि कक्का जे बैगन कोबी लेके एलियै छला अहाँ। रे हाँ बुढ़बे के छलै, बुढ़बे के छलै। हमरे छलै उ। हाँ हाँ हाँ। बैगन या कोबी आँय? बताइए आ तोहर छलै ई, ओएह में पद पनी अदला बदली भऽ गेलै ना। आँय? लऽ जाओ अंदर। बुझ ध्यान सब नहि तोरा रहै। चक्कर में भेलौ हन। आ तू दुनू पानी मिल के हमरा मारि बैसले। काका ई कोन तू के बात भेलै? काका काल के उचित कर घर झगड़ा भला के दुनिया एकल नहीं रहलै। काका काका देखा ई सब एके रंग के कर्ण पन्नी के कारण भेले हन। तोरो पन्नी एके रंग छलै, हमरो पन्नी एके रंग छलै। कतौ धक्का लगलै ततऽ पर दुनू के फेटा फेटी भऽ गेलै हन आ उधर के अदला बदली भऽ गेलै सीधा। हाँ उधर के इधर चले, इधर के उधर चलि गेलै। मिस्टेक ओतै पर भऽ गेलै। हाँ, हाँ, आ गलती ताहि भऽ दुआरे तोरो धोखा भऽ गेलै, हमरो धोखा भऽ गलती भऽ गेलै। बौआ की कहै छै, ओतऽ जे गेलियै अपना घर पर आ पुतहुआ के देखेलियै, आँय हन हन के गारि पड़लक, गारि 50 टा बात कहलक आ गारि बेटो पड़ता एहिके पीछे पीछे जे लागल। अंदर के चीज है वो बाहर देखो, पुतहुआ के तो गारि न पड़ता। गलत गारि सुनलकै। पड़ता, मारबे करती त हमर बेटा गलत सुनलकै जे हमरा तोरा बहू के ला के दै है ई बुढ़वा। तोरा कारण से बहु हमरा चार चोरी के मारलक, मिलने मिलने करछुले करछुले। लेकिन हम जायज पर छलियै ना। हाँ। गलत नहीं ना छलियै। हाँ। आँय? नहीं नहीं, सही बात है, जा। है ना? जा। जो। जा। जो बहू के समझा दी है। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? टुकु टुकु की देख रहल छियै? आँय, नखरे गलत फहमी भऽ गेलै से। आँय, रास्तामे धक्का लगलै, उएहमे अदला बदली भऽ गेलै। ओकर पानि हम लऽ लियै, हमर पानि ओ लऽ गेलै। आँय, ताहि दुआरे मिस्टेक भऽ गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपनो सब जे है मिस्टेक नहि करब कखनो, नहि तऽ एनाहिते जे है फेरीमे पड़ि जायब, बुझलहुँ?